कहाँ बाधमे चलि एलियै, रस्ते भुतला गेलियै। अये राखी लै जाय जेबै ये राखी, भैया ले जा जाओ, भौजी ले जा जाओ, दीदी ले जा जाओ, बहिन ले जा जाओ। अये राखी लेबै ये राखी लेबै ये राखा लेबै ये। और राखा ले जा जेबै ये राखा। हाँ राखी वाला आने आवा आने आने आवा। बाप रे गे दैया गे टोल बिसरि गेलियै ने, टोल नहि छै जा। हाँ छै ये आवा। लेबही राखी? हाँ रखा ककरा कहै छहु? रखा एकरे कहै छै, रखा राखी एकरे कहै छै ने। रखा भेलै ई राखी भेलै। अहूमे तोरा मर्दन माँ मौगिया हे होइ छै की? तऽ अतनेक छै। आ पोटरीमे छै से नहि देखै छी पछाड़ीमे? ए ई भेलै तोरा 100 पीस आ एहिमे तोरा स्टोर छै। दए लेबही? दह, हाँ दुइ गो दए दह। दुइ गो के 25 टका पड़तौ। 25 टका आ बहुते पैसा कहै छहो, कम नहि करबह? आ एते जे रामा राति के एलियै ये राना मना बौआ छै, हमरा छै ने धिया पुता के। ले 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 लो। ले 20 टका लगतौ। हाँ ले दए दह। तऽ ले ई दुनूटा खोलि ले। ई ले ने एक रंग छौ। ले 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 खोल देलियै ले ले। ओ हमर भैया आर के हाथ में कते नीक लगतै देख। नीक लगतै ने, गोर छौ ने। हाँ। की कारी छौ? गोर छै, बड़ी नीक लगतै। बाप रे गोर छौ तब तऽ लगतौ हीरो हुए जकाँ। ला पैसा ला। नीक लगतै ने हो देखै ले। हाँ कएटा भए छौ? दुई गो भैया छै। अरे दुई गो भए जेतै, दुईटा ठीके भेलो। हाँ अथी नहि छौ, बहिन नहि छौ? बहिन हम असगरे छियै। ए तब तऽ है मुलका साड़ी आ दो अथी आरू ने दो अथी आरू अथी लड्डू पेड़ा आरू। ले ले जा। ये राखी ले जाय जेबै ये राखी राखा। देखै छी राखी वाला सब आयल छै, जाइ छै राखी देखबै ये केहन केहन राखी छै। ले जाय जेबै ये राखा। हो राखी वाला। हाँ कथी सब छै फोकटिया सब लाबने छै? ओते ओते राखी लाबते तनी कथी लाबने छै? और तोरी तऽ दामो ने कम छै दैया गे। तऽ बड़का लाब दह ने, एहन एहन राखी नहि लेबै, जा के लाब एहन राखी। गे दैया अपन भए छौ कि सत भए छौ गे? एहन बातो ने बजह, हमर अपन भाय छै। राखी आ रख महगा या सस्ता नहि छै, ई प्यार के धागा छियै। हाँ हाँ बुझै छियै, एहन राखी नहि लाब हम, बड़का नहि छै तऽ जा नहि लाब हम। तोरा प्यार आ माया या ममता जो कर दी तोरा गे। हाँ हाँ बेसी नहि बुझै जा। तोरा अपना माय के जनमल हो भए नहि हेतौ, ताहि दुआरे से टेढ़ी देखबै जे चोरी तब कहै छै मातबर घर के टेढ़िए कुछ अलग रहै छै। अये राखा राखी ले जाय जेबै ये राखा रख। देखो कहै छै जे बच्चा जनमेल के से बड़ी कठिन से पड़ोसनी कहै छै बेटिए। अये राखी ले जाय जेबै ये फुदना वाला राखी। राखी वाला भैया नहीं आबू यौ। अगे कोना से बजै छी दाइ गे? हे भैया नहीं आबू गो, हे हमहूँ लेबै राखी गो। हाँ तऽ ले ना। हाँ, कते नीक छै राखी। क्या टका लै छियै गो? एकटा के 30 टका। हाँ गो कते नीक छै। और राखी नहीं छै गो? छै और मोटरी में छै, ई 100 पीस भेलै। कते हमर भैया के हाथ में कते नीक लगतै। सुन ना कथी दे गे? हमर पापा मोबाइल में फोन आयल छलो। कथी होलै? कहै तोर भैया के एक्सीडेंट भए गेलो, मरि गेलो। राखी वाला भैया जकरा खातिर राखी ले छलै से आ मरि गेलै, केकरा आब राखी बांटबै? हे भगवान, एहि दिना कहना छै ककरो घरमे उमंग छै, उत्साह छै, ककरो घरमे खुशीके लहर छै आ ककरो घरमे उदास छै। एहिठिना कहने छै भगवान, कहीं धूप कहीं छाया। भगवान के दया, कहीं धूप कहीं छाया, ओकर लीला अपरम्पार छै। खैर, ई मरद भुवन के तरीका छै, भगवान के डायरेक्शन छै। ये राखी ले जाय जेबै, ये राखी।